न जाय के नहीं छै, वोट मांगे ला अखने सब आयत, सब देख रहल ये, सब वोट मांगे ला तहन देबै ने वोट, तहन तऽ कहत 500 1000 2000 देत। की करबै एहि सबके के ध्यान देतै? एहन अपने सब पब्लिके से ने कहबै है। बिहार में नीतीश कुमार रहता तब तक ई सब संभव नहीं छै। संभव नहीं छै। हां, जहिया आरजेडी एता तेजस्वी यादव तहिया ई हवाई अड्डा बने के संभावना छै। आरजेडी एते तऽ हवाई अड्डा बनाए के संभावना छै। बच्चा सब खेले ला आबै छलै, कहैत कोर फाटे। एकटा स्टेडियम छै जे अहाँके कागजी स्तर पर तऽ पास भऽ गेलै, लेकिन ओ जमीनी स्तर पर कहिया होतै ईंटा गिरेतै से कहनाइ मुश्किल। की हाल यौ सांसद महोदय और मधुबनी के विधायक महोदय, हम आइ अहाँ सबके एकटा बहुत नीक चीज देखायब, कियाकि अहीं सबके उपलब्धि छै। आइ से नहि, ई जगह कई दिन से, कई साल से और कई कहीं ना तऽ कई दशक से यहाँ के उपेक्षित जगह छै। अखन हम मधुबनी के हवाई अड्डा में छै। हवाई अड्डा के सबसे पहिने सहयोगी के कहबनि जे कनि देखेथिन। ई छै हवाई अड्डा, जतुका ई देख रहल छै ने, ई जे पिच बनल छै, ई पिच से बच्चा सब एतऽ गोटी गोटी खेलते, एहन जगह बनि गेल छै। हम सबसे पहिने अहाँके खास कऽ के विधायक सांसद तऽ दूर छोड़ू, हम प्रधानमंत्री जी और जे तेजस्वी जी, नीतीश जी, लालू जी, बाद बाकी जतेक भी प्रशांत किशोर जी, जे भी केओ छी नेता सब अखन बड़ा बड़ा वादा कऽ रहल छै ने, कियाकि आबि गेलै विधानसभा, तऽ हम हुनका सबसँ आग्रह करब जे एक बेर अपन एरोप्लेन के लैंडिंग एहि हवाई अड्डा में जरूर करू। जहन करबै ने तहन पता चलत जे हवाई अड्डा में अहाँके प्लेन कतऽ रुकल है। एतऽ रुकल है कि एतऽ से स्लिप केलक तऽ 10 किलोमीटर दूर जाकऽ रुकल है। की अहाँ सब विकास के बात करै छियै? हम बात कऽ रहल छी जे इएह ओ जगह छै जतऽ अहाँ देख सकै छियै जे नहि अहाँके केओ खेल सकैए, नहि केओ कूदि सकैए। ई अहाँके एहन जगह बनि गेल छै। आइसँ किछु साल पहिले हमरा याद यऽ, हमहूँ आबै छलहुँ हेँ, एहिमे अहाँके दौड़ै लए आबै छलखिन हन सब, आओर ई अहाँके एकटा एक्सरसाइज हब बनल छलैए। एहि क्षेत्रके जतेक युवा छलखिन हन सब आबै छलखिन हन तऽ एक्सरसाइज करै छलखिन हन। आब ई एहन जगह बनि गेलै जे अहाँके एतऽ केओ आबि नहि सकैए। अगर हम कही तऽ किछु दिन पहिले चाचा जी एक नोट कनि कहबै, एक नोट कनि कबियौ ने, चलू हमही आबि जाइ छी। कतऽ से छियै अपने? मलंगिया। मलंगिया से छियै। हाँ। अहाँ सबके सामने में ई हवाई अड्डा बनल हेतै। हाँ, हाँ। पहिलुका हवाई अड्डा के स्थिति और अखुनका ऊपर में मंच पर, मंच पर ई छै मंच। अबियौ इम्हर, एतऽ आबि कऽ बात करियौ। हाँ, एतऽ आबि कऽ बात करियौ, इएह के बारे में बात भऽ रहल छै। देखियौ ई एकटा बुजुर्ग छथिन और हिनकर उम्र के अंदाजा लगेबै तऽ 60 साल से ज्यादे हेतनि। यहाँ सबके सामने के बनल हवाई अड्डा छै। पहिलुका स्थिति की छलै, अखुनका स्थिति की छै से बतैयौ। बहुत अंतर है की, बहुत अंतर। हाँ। अतः कोन कोन विधायक, कोन कोन सांसद और कोन कोन मंत्री सब आयल छलै? देखियौ ई शफीकुल्ला अंसारी रहै ताहि समय में हाँ। ई पास भेलै। अच्छा। आ तकर बाद एतऽ ई रामदेव भेल, हाँ। ओहिके बाद ई बचौल भेल, हाँ। तकर बाद ई सब बचौल के सामने में तऽ बनि गेल छलै, रामदेव के सामने में बनि गेल छलै। कतेक साल पहले बनलै से बतैयौ? ई करीब करीब 20 साल पहले। 20 साल पहले बनलै और 20 साल पहले बनला बाद एकर ई हाल छै जतऽ कुत्ता बिलाइ नहि पर चलि सकैया। चलै ला तऽ गाड़ियो चलै छै, लेकिन ओ गाड़ियो के पता हेतै जे कखन पंचर हेतै, कखन की हेतै से कहनाइ मुश्किल छै। हाँ। अच्छा, एकटा चीज बतायब जे ई जगह जे छै खास कऽ के मधुबनी के एरोड्रम, ई हवाई अड्डा, हाँ। से मधुबनी के लेल कतेक पैघ चीज छै? बहुत बढ़िया पैघ चीज है, बहुत बढ़िया है, अगर लेकिन हाँ। इएह उखड़ि गेलै ताहिके मरम्मत कहिया होतै से होबऽ चाही। नहि हेतै। नहि हेतै जल्दी। अतः कोन कोन मंत्री सब आयल छलथि? प्रधानमंत्री सब आयल छलथि। हाँ, हाँ। ताहि समय में की स्थिति छलै? ओहि समय में ठीक छलै। ताहि समय में नीक छलै। हाँ। अखन किया ई खराब भऽ गेलै? आब अखन किया खराब भऽ गेलै तऽ ई तऽ नीतीश सरकार सोचतै जे कैला खराब भेलै। सएह ने? हाँ। अच्छा, एहि बेर फेर विधानसभा के इलेक्शन छै और विधानसभा लोकसभा बीतलै या लोकसभा में बहुत बड़ा बड़ा वादा भेलै, खाली गाँव घर के गली कुची के रोड बनि रहल छै और ई जगह जतऽ से सरकार के आमदनी सेहो भऽ सकै छै और एहि क्षेत्र के जे लोक अहाँके दूर जाइ छथिन एरोप्लेन पकड़ै लए तिनका लेल खास कऽ के बढ़िआँ जगह बनि जेतै, जतऽ से अहाँके कम से कम छोट मोट जगह भारत के अन्दरे जाइके लेल एतऽ से पलायन कऽ सकै छथि, एतऽ से लोक प्लेन के उड़ान भरि सकै छै। आराम से। हाँ। लेकिन की बुझाइया जे भऽ सकै छै? सम्भव। असम्भव छै? हाँ, अब जहिया बनतै तहिये सम्भव, अथी बुझबै। हाँ। सम्भव नहि तऽ असम्भव है। असम्भवे छै। हाँ। तऽ की कहबै मोदी जी के या फिर जतेक भी सांसद विधायक सब छथिन हुनका की कहऽ चाहबै अहाँ? की कहबै यौ, हम आर की कहियै, अब बना देथिन तऽ और बढ़िया बात होतै। की कहलियै चाची? कहियो कहियो कहियो। न जाय के नहीं छै, वोट मांगे ला अखने सब आयत, हाँ। सब देख रहल ये, सब वोट मांगे ला तहन देबै ने वोट, तहन तऽ कहत 500 1000 2000 देत। की करबै एहि सबके के ध्यान देतै? एहन अपने सब पब्लिके से ने कहबै है। पब्लिक सब देतै ने ध्यान? तऽ नहि। हाँ? छोट छोट बच्चा से सेहो पूछब, कियाकि छोटो बच्चा काल्हि वयस्क बनतै, आ छोट बच्चा से दुआरे पूछब कि काल्हि बकैया बच्चा सब देश के भविष्य छै। इम्हर आबू, इम्हर आबऽ, डराइ के नहि छै, हम सब छियै ने, डरेबाक नहि छै। आबऽ भाई, इम्हर आबऽ, डरेबाक नहि छै। की बात, ई बनतै कि नहि बनतै? बनतै। कहिया बनतै? जहिया बने तऽ जहिया बनतै। एहि बेर जे वोट मांगे ला एतै तकरा कहबक जे हमरा पहिले एरोप्लेन अथी एरोड्रम बना दे, हवाई अड्डा बना दे। हाँ। कहबहक? आँय? हाँ। पक्का? देख लो, माइक में बाजि रहल छै, रिकॉर्ड भऽ रहल छै। नेता के कहबाक छ जे ई पहिले बना दऽ, ठीक? कहबाक ना? हाँ, कहबै एयरपोर्ट बना देला। एयरपोर्ट बना देला। देख सकै छियै, हम सबसे पहिने आक्रोश के भावना में अगर कही तऽ हमरा सबके दुर्भाग्य अछि जे मधुबनी के ई स्थिति छै। मधुबनी में एकटा स्टेडियम छै जे अहाँके कागजी स्तर पर तऽ पास भऽ गेलै, लेकिन ओ जमीनी स्तर पर कहिया ओतऽ ईंटा गिरेतै से कहनाइ मुश्किल छै। ई वएह जगह छै जतऽ अहाँके बच्चा सब खेलै लए आबै छलैया, कहैत कोर फाटैया, जे जगह पर हमहूँ आबै छलहुँ हेँ आओर एतऽ तैयारी करै छलहुँ हेँ। ई जब तक ई बिहार में नीतीश कुमार रहता तब तक ई सब संभव नहीं छै। संभव नहीं छै। हाँ, जहिया आरजेडी एतऽ तेजस्वी यादव तहिया ई हवाई अड्डा बने के संभावना छै। आरजेडी एतै तऽ हवाई अड्डा बनाए के संभावना छै। संभावना छै। की नाम अछि? नीतीश कुमार। अहाँ के नाम? नीतीश कुमार। अहाँ के नाम नीतीश कुमार ये। लेकिन नीतीश कुमार बुते ई काम नहीं भऽ सकैया। हाँ। आरजेडी आयत बिहार में उ बना सकैया ई। हाँ। आ ई हवाई अड्डा जरूर बनेतै, विश्वास छै बनेतै, आरजेडी बिहार में एतै, यदि जनता मालिक ओकरा सपोर्ट करतै तऽ उ बनेतै, जरूर बनेतै। अगर नहीं बनेलकै तहन की करबाक चाही जनता के, सेहो कहियौ। जनता के यदि नहीं बनेतै तऽ ओकर कारण लेबाक चाही। बनेतै, लेकिन हमरा विश्वास यऽ जे हिसाब से उ रोजगार दऽ रहल छै, सब कुछ दऽ रहल छै, ई मधुबनियो के एक बार जरूर देखतै। नीतीश कुमार एकटा युवा छथि और देख सकै छियै जे नीतीश कुमार एकटा युवा नेता के ई अपन एकटा प्रश्न रखलथि हन, एकटा प्रश्न नहि, प्रस्ताव रखलथि हन जे नीतीश कुमार बुते नहि भऽ सकै छनि, तेजस्वी एतऽ तऽ भऽ सकै छै। हाँ, भऽ सकै छै, बिल्कुल भऽ सकै छै, संभावना छै। संभावना छै। अहाँ सबके की लागैया कमेंट बॉक्स में अवश्य कमेंट करब और डिस्प्ले पर देखा देब जे स्थिति की हाल छै। अखन के समय में एतऽ करीब करीब हमरा बुझाय 10,000 प्लस व्यक्ति रहै छलथि हन, खास कऽ के युवा क्रिकेट खेलै छलथि, फुटबॉल खेलै छलथि, बैडमिंटन खेलै छलथि। हमरा याद यऽ जे हमहूँ सब एतऽ आबै छलहुँ, जहन इंटर में रही तऽ आबै छलहुँ घुमैके लेल, लेकिन अखन आबै छी तऽ देख कऽ करेज फटैया जे ई ओ जगह बनि गेलै जे चढ़ान लागै छै, ई ओ जगह बनि गेलै जतऽ अहाँके ठीक से लोक खेल नहि सकै छै, ई ओ जगह भऽ गेलै जतऽ अहाँके बच्चा की हम कहि सकै छी जे कुकुर बिलाइ बकरी आबै से डरै छै, ई ओ जगह छै। तऽ अहाँ सबके की लागै कमेंट बॉक्स में अवश्य कमेंट करू। धन्यवाद। अहाँ देखै छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।